भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बबु एक, इनके पद बंधन किए नासत विघ्न अनेक। जय जय श्री राधा रमन, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। राधा मेरी स्वामिनी, मैं श्री राधा को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन को वास। धन वृंदावन नाम है, धन वृंदावन धन, धन वृंदावन रसिक जन, सुमरो श्याम श्याम। हाँ नाथ अनाथ न कीजिए, बेगी श्याम मोहि दर्शन दीजिए। क्षमा करो प्रभु चूक हमारी, बेगी बिलो करी कृपा मुरारी। श्री राधे वृषभानु दुलारी, कीर्ति कुमारी है महारानी, निंदा करो न कभी किसी की, वृद्धि सवन की चाहूं। सेवा करो सदा आपकी, कृष्ण गुवन को गाओ। श्री राधे वृषभानु दुलारी, कीर्ति कुमारी है महारानी। बोल श्रीमती राधा रानी की जय, श्री राधा रानी की जय, श्री वृषभानु कुमारी की जय, श्री कृति कुमारी की जय। नंद यशोदा तप कियो, मोहन से मन लाए। देखन चाहते बाल सुख, रहो कछुक दिन जाय। जो नक्षत्र मोहन भयो, सो नक्षत्र परिआय। चारु बधाई रीति सब, करत यशोदा my, करत यशोदा my. Kunj Biharini लाडली, कुंज बिहारी है, बरसान प्रगट भई श्री वृषभानु के। यह लीला अति रसमयी, गावे जो हरि है, श्री वृषभानु कुमार का जो चरण शरण निज दे। बोल श्री बांके बिहारी लाल की जय। श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा, हरे कृष्ण हरे राम, श्री राधे गोविंदा। जय राधे जय कृष्णा, जय वृंदावन। जय राधे जय कृष्ण, जय वृंदावन। श्री नित्यानंद गौर प्रभु पतित पावन, श्री राधा कुंड श्याम कुंड गिरि गोवर्धन। मधुर मधुर बंसी बाजे श्री वृंदावन। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम। बोल श्री बांके बिहारी लाल की जय। अति सुंदर पावन पुनीत अवसर श्री पुरुषोत्तम मास श्रीजी धाम। पुरुषोत्तम मास में सब गोटे मिलकर श्रीजी धाम में पुनीत पर्व मना रहल छी, उत्सव मना रहल छी। 12 घंटा हरि कीर्तन करै छी। संध्या काल श्रीमद् भागवत कथा श्रवण करै छी। कते आनंद के गप छै। और सब केओ केहनो बारिश रहे, केहनो मौसम रहे छै, सब केओ आबै छी, कथा श्रवण करै छी, कीर्तन करै छी एकदम से जोर शोर में। बड़ा आनंद के विषय के गप छै। धन्यवाद सब माता बहन का, सब मैया के बहुत बहुत धन्यवाद, संग बहुत बहुत प्रणाम, दंडवत। यहाँ सब आबै छी, कथा श्रवण करै छी, साथ में कीर्तन करै छी। कते आनंद के गप। काल्हि खुना भगवान रणछोड़ दास के कथा श्रवण केलहुँ। आइ बलराम जी का विवाह हेतनि, संग में श्री कृष्ण कन्हैया के रुक्मणी संग विवाह हेतनि। फेर आगे देखे छियनि राधा रानी के जखन तक इच्छा हेतनि तामे तक कथा होइत रहतै। कते सुंदर मौसम छै कि सुबह से किछु ने किछु कनि कनि बूंदी बूंदी बारिश भऽ रहल छै। सुबह से लाइट नहि छलै, काल्हिो इएह भेलै। राधा रानी के एकरे कहल जाइ छै धर्म के प्रताप। काल्हिो भरि दिन लाइट नहि छलै, जहाँ कि आरती स्टार्ट भेलै कि लाइट आबि गेल। आइयो ओहने छलै, भरि दिन लाइट नहि, आ जहाँ कि आरती शुरुआत भेलै कि लाइट आबि गेल। साक्षात नारायण के आशीर्वाद अछि। देखबे के लिए भगवान कृष्ण के जन्म के दिन राति में कते आंधी तूफान जेना हुनकर अपन छलनि। बहुत सुंदर आनंद के विषय छै कि श्री पुरुषोत्तम मास आ श्रीजी धाम कते संयुक्त छथिन। आ द्वारका में अनर्थ देश के राजा छलखिन, महाराजा छलखिन रैवत। अनर्थ देश के जे महाराजा छलखिन रैवत, गप तऽ छलै त्रेते युग के, रामे भगवान के युग के, जखन श्री रामचंद्र जी के अवतार छलनि वएह समय में अनर्थ देश के राजा महाराजा छलखिन रैवत। महाराजा रैवत के जखन पता चलनि, हुनका इच्छा भेलनि कि हम अपन बेटी रेवती के विवाह दुनू बहुत ही बलशाली